सबके सैया रे देलकै निमन निमन साड़ी हो, आ सबके सैया रे देलकै आ निमन निमन साड़ी हो, आ हमरा ठोक लेलकै सैया छठ में आगू के फेकबै थारी हो हो, आ हमरा ठोक लेलकै सैया छठ में आगू के फेकबै थारी हो। मन से डर से भागल ह, डर से भागल ह, हमरा डर से कि मौगिया साड़ी किनत नहीं, जे किनबे मन से त आइ देबो खरना में धरना हम। आय आइ छठ के खरना है, केकरा नहीं होते दू दू तीन तीन पल्ला साड़ी किनाल, आ हम जे कहलियै मनसा के त पाइ नहीं है, रुपैया नहीं है, 10 गो बहाना। हम तऽ लहलहाइ छी, गुस्सा से हम लहलहाइ छी। खाली मनसा सामने जे आबि जेतै तऽ बगुला जी का मूड़ी पकड़ के मचोरिए देबै, मचोरिए देबै हम। आइ हमरा खाली कुछ कहू न, सीधा कपारे भांगबै। हमरा कोई कथू कहतै तऽ गेलियै खरना में धरना हम। लोग कहै छै पाबनि पाबनि, अरे पाबनि के सामान ओरियाबत ओरियाबत लोग के हालत खराब भऽ जाइ छै। आँय, लगले दिवाली, लगले छठि, आँय कते लोग करतै की कते करतै? कखनो बाइक आदि लाओ तऽ कखनो गुड़ लाओ तऽ कखनो कुसियार लाओ तऽ कखनो केरा लाओ, आँय तोरी बहिनी, कखनो छिट्टा कोनिया सबटा ओरियाबत ओरियाबत हम अपने परेशान भऽ जाइ छी। आ हमरा कनियाके खाली शौक सिंगारके सामान सब आनिके दी। आँय, ओकरा तऽ पबनी से कोनो मतलबे नहि रहै छै। ओ खाली हर हमेशा कते सुन्दर साड़ी चाही, हाँ, रंग बिरंग के सिंगार पेटार के सामान चाही, आ नहीं आनि दियौ तऽ लिया ना मुँह फुला ले है। हाँ, आइ खरना छै, खरना के सबटा सामान सब ओरियेलहुँ हन। हाँ, काल्हि खुना साँझकी औरत छै, साँझकी औरत ले हैया कुसियार सब नहीं छै, कुसियार खरीद के लऽ जाइ छी। अब की करू हम, केम्हर केम्हर अकेला मर्दाबा करिए। हाँ, अपना कनियाके कहै छै ये पबनीके सामान सब ओरिया दियौ, आ से नहि ओरियाबैत रहै छै। ओ हर हमेशा कहतै हमरा ई चीज आनि दिअ, ओ चीज आनि दिअ, आ नहि आनि दियौ तऽ मुँह फुला लेतै। हे छठी मैया, हम तऽ एहे दुआरे छठि करै छियो कि कखनी बुढ़बा बुढ़िया उसरंडा भऽ जाय, कखन मरि जाय। एली टेमी धोछिया हमरा से के कान पथत रहैया, तोहर मौगी एना केलको, तोहर मौगी ओना केलको। गे धोछी, आँय हमर बेटा छियै, हम जनमैने छियै, तऽ घर के जते बात हेतै तऽ हम नहि कहबै तऽ के कहतै? आ तोरा के लागे भई कटनी करे जा फटै छौ रे? करे जा हमरा किया ने फटत? किया ने बेटा से बियाह दान क के रह गेले, तू ए बहू बन के रह जैती ना, कैला बेटा के बियाह कैले? आय तोरा मन में छले कि पुतहु आत घर में ना आत त बेटा के कुमारे ढीर फुलेती के कुमारे ढीर फुलेती। ए धछिया के बेटी, मुंह में लगाम लगा के बोल, नहीं त मर्दवा मोगी मिल के बढ़िया से सर पर तोड़ देबो। के हमरा मारबे गे? के हमरा मारे त सोचे पड़तो। हौ, ई की भऽ रहल है तोरा घर में? की भऽ रहल है? हाँ, पाबनि तिहार के दिन में क्या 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 केने छ तू सब? हाँ, नीक लागै छ तोरा? मौगी जकाँ एकदम गुबदी मारि के देख रहल छ ड्रामा। रे सालवा, मारि खिएबे की मारि खिएबे? हाय हाय, तू अपना परिवार के समझा, पुतहु के समझा, मारि किया खिएबा हम? हाय हाय, ककरा समझेबै, ककरा समझेबै? ई देखा। हे, ई दुनू जहिया से घर में आयल ना, तहिया से जे छै से हम मौगा भऽ गेलहुँ, मौगा भऽ गेलहुँ। मौगी के बजै छियै किछो? हाँ, की कहू बौआ, 4 चोटी के मारैया। अरे हाँ, पूरा खानदान के उ कटि दैया। अरे बाप। आ पुतहुआ के तऽ पुछबे नहि करऽ, ओ तऽ आगिया बेताल छै बाबू। तन भऽ के जे गारा गारी करै छी नीक लागैया यौ बौआ की कहै कोन छी पबनी अहाँ करै छी यौ हम पबनी तिहार करै छी अपना सियाला कनियो जे हम कुछ बाजै छी तऽ ई दुनू बुढ़बा बुढ़िया बेटा के कोनो बात कहि दे है अरे घर के बात है तऽ घर में ना सॉल्व करतै कि हमर घर वाला बाहर परदेश रहै है हमरा घर वाला के लिए टेंशन देत रहै है जब एते छल तऽ बेटे से बियाह कऽ लेते रे बेटे से बियाह कऽ लेते कर लेते रे सब घर के बात धोती कहतै गे हैं? आ बुझलो बौआ आ अरे बेटा अनदिना हमर जे झगड़ा लड़ाई करे छलहुँ करे छलहुँ लेकिन पबनो त्योहार के दिन में तऽ चैन रहू ये तऽ से धोछा भाईबा कटनी के बोलियो रे अहाँ सब तऽ यार एगो ड्रामा केने छी हमरा तो गार परबे गे ए बौआ समझाक ना बुढ़िया है, के लऽ के जाओ कथी समझेबै है सास पुतोह के झगड़ा आ पंच भेल लबड़ा तो एला पंचायती करे ला रे बौआ एकरा जखन हम एकर घर वाला आ ओकर ससुर भा के हम नहीं समझा पेलिए है तऽ तोरा बात मानतौ देख हैं? तोरी के- लड़ा दही लड़े दहक तऽ हमरा की जाइया हाँ, कटि मरि जा भाई छठि छठि जा, जा, छठि छठि रहि जेतै पंचायती करे ई ला सब छठि करे है कहै नहि छै गैर नहि धुए तऽ भगते खेलाय सएह वाला ई सब करि रहल छै हाँ बुझक तऽ छठि पबनी करि रहल छै या तब एहि तरहके गारा गारी करि रहल छै सैया राही तऽ बेटबा राही ई नीक लागै छै हाँ कहाँ गेलहुँ ये अलिया कुसियार आनि देलियै कहाँ गेलहुँ आहि रौ बा है ये कथी ले यहाँ मुँह तू झाँपि कऽ सुतल छी हाँ है की भेलै ये चरा पटबन उठू धक्का देके बजनाइ जरूरी है धक्का देके बजनाइ आहि रौ जरूरी है एकरा कथी के मिर्गी उठि गेलै रे बाय मिर्गी हमरा उठल है ये की भेलै ये? हमरा कथी ले मुँह फुल? हमरा बजाओ नहीं अरे बजाओ खरना नहीं के तैयारी केलियै खरना हाँ रे मनसा खरना तऽ हम खरना रख देबो खरनी हाँ तऽ जोरा कछु टोक ने तू मर बहिन चो नहि तऽ खरना के दिन में ई भाई मौगी धरना किया दऽ रहल छै हाँ की भऽ गेलै आखिर एकरा है उठू उठू अहाँ कैला की भेल अहाँके कैला किया यहाँ मुँह फुलेने छी आइ खरना छै शुभ शुभ खरना करै दिअ हाँ हम पानिमे ठारी दै छी हमरा नीकसँ पाबनि करै दिअ हाँ तकर बाद जे मुँहा फुली करैके हैत अनदिना करैत रहब आ खरनाके दिनमे धरना नहि दिअ उठू उठू खरनाके तैयारी करू जल्दी उठू उठू ने ये अहेँके कहै छी जो भाई नहीं तो ई तो भाई साफे भी बात है हैं ये उठो ना अरे बा बुझ कहलियै उठै ले तऽ उठि के देखक विदा भऽ गेलै अङ्गना से निकलि गेलै अङ्गना से हैं ई बुझ ककरा की भऽ गेलै नहि भऽ गेलै से नहि जानि हैं कनिया तोहर घरवला जे छ ने एक नम्बरके कुत्ता कमीना हरामी आदमी छ कह तऽ एहि पाबनि सन दिनमे तोरा जे देखै छियनि तऽ हमरा करेज फाटैए आँय कह तऽ ई कोन साड़ी पहिरने छह तू हमरा कनिआँके देखक रानी बना कऽ रखने छियै 1800 के साड़ी आनि देलियै भरि हाथ चूड़ी दुनू हाथमे चूड़ी आनि देलियै शौक श्रृंगारके सामान सब आनि देलियै ओकरा एकदमसँ रानी जकाँ बना कऽ रखने छियै आ तोरा जे दशा देखै छियै ने तऽ हमरा करेज फटैया करेज फटैया कहत एहन जुआन कनिआँके एतेक सुन्दर कनिआँके एते दशामे रखतै इएह कहथुन तऽ कक्का ई बूढ़ भऽ कऽ और काकी के अते ख्याल रखे छथिन अते महंगा साड़ी किन कानि के दै छथिन लेकिन हमरा मनसा ई 250 के साड़ी प्लेन साड़ी ई पाबनि त्योहार में पहिरा वाला छै आ से हमरा ऑनलाइन से ओहो मंगा देल बाजार नहीं लऽ गेल कि मौगी खर्चा करवा दे कहथुन कक्का हम कोना के रहबै पाबनि त्योहार में आँय? देख कनिया हमरा कक्का नहि कह जखने कहै छै कक्का हमरा एहिठाम लगैया धक्का अरे हमरा गुलाब जामुन बाबू कह रसगुल्ला बाबू कह पैंतुआ बाबू कह जिलेबी बाबू कह पापड़ बाबू कह तिलौरी बाबू कह ई सब कह अरे जब ई कक्का लगथिन तऽ हिनका कक्का नहि कहिए तऽ ई सब नाम दऽ कऽ केना कऽ कहियन फेर वएह बात जे चीज हमरा खराब लगैए हमरा कोइ कहि दैए काका तऽ हमरा जे छै से कहलियनि एहिठाम धक्का ताहिमे तोँ कहै छै काका तखन तऽ आओर बेसीसँ लगैए धक्का लेकिन हमर से हमरा खराब लगैए हिनका हमर बोली खराब लगे, हमरा तऽ हमर सही खराब लगैया। कहै नहि छै आँय मायके माँ, एहन मर्दाबा के आगि उठा कऽ धऽ दू, एहन पाबनि तिहारमे तरसा कऽ धऽ दैया हमरा। आँय कहत आइ पाबनिके दिनमे देखै छी लोक सबके मौगीके आँय एकदमसँ ओढ़ने पेहनने रहै छै, छमकौने रहै छै, भरि माँगके सेनुर धेने रहै छै। आँय आ तोरा ई दशा। एकटा काज कर ने, हाँ तोरा नीक साड़ी चाही? हमरा मन छला हाँ कि एकदम चौला चौला बॉर्डर वाला साड़ी पहिरती, शीशा के बॉर्डर जे लागल नया हाँ नया हाँ चलल हाँ है, हाँ से वाला साड़ी पहिरती। छठ में ब्लाउज में पूरा रहती शीशा शीशा चमचम करते, कई गोटा ओहिमे मुंह देखती, से साड़ी ला मन लागल छला। आ से हमरा मन से नहीं खरीदेला। की बुझि करी? गेलियै, बुझि गेलियै जे देखते रह गौआ, हाँ आ करेज फसते रह अनगौआ के तेहन साड़ी। हाँ तऽ एकटा काज कर ने, की? चल ने हमरा संगे बाजार, जेहन झलकौआ हाँ लटकौआ जेहन साड़ी तोरा पसन्द हेतऽ, हाँ से साड़ी हम किना देबऽ। कक्का ई किना देथिन? हाँ तऽ कोन दिक्कत छै? आँय, कोन दिक्कत छै? अरे 2 4 5 हजार रुपैआ यदि खर्चे भऽ जेतै तऽ रुपैआके हमरा थोड़े दिक्कत छै। ठीक छै कक्का, ई कहै छथिन तऽ चलै छी हिनका साथे। वैसे भी मर्दबा तऽ कोनो काम के या नहि, कहियो हमर शौख मनोरथ पुरैला नहि, तऽ की करब रहि कऽ, ताकैत रहतै अपन करैत रहतै खरना। अच्छा कक्का हिनका साथ चल लए तैयार छियनि बाजार, चलत ने तऽ? चल चल चल। हे भगवान, आइ हम तोहर लीला देख लेलियऽ। तो दै छहक तऽ छप्पर फाड़ि कऽ आ लै छहक तऽ चमड़ी ओदारि कऽ। कोनो बात नहि, कमसँ कम आइ हमरा जे नैन सुख लिअ तऽ जहिया चमड़ी ओदारि कऽ लेबऽ तहिया देखल जेतै। कमसँ कम चलथुन ने कक्का। हाँ चलथुन चल ने। चल चल चल, देर भऽ रहल छै। चल। आई खरना में मौगी भागि गेलै, ओकरा खोजियै हम कतऽ। छठि पबनी कोना के करब भौजी, छठि पबनी कोना के करब भौजी, मौगी भऽ गेलै लापता, हो मौगी भऽ गेलै लापता। कहलहुँ भौजी हमर कनिया आयल हन एने एम्हर। यौ बौआ, अहाँके कनिया कहाँ आयल यऽ? आँय, नहि आयलक अहाँके कनिया? बुझियौ बुझियौ, घर से निकललै कतऽ गेलै नहि गेलै कोनो पता नहि लागि रहल छै। आँय आयो बौआ, पबनी त्योहार के दिन में कहाँ अहाँके कनिया चलि गेल यौ? आँय, खोजलियै नहि? ये भौजी ये यहाँ तऽ देखबे केलियै, कुसियार लऽ कऽ एलहुँ हाँ तखन मौगी छलै सुतल। अच्छा सुतल छलै, पुछलियै की भेलै नहि भेलै, मुँह फूले नहि छलै हमरा से। आइ खरना के दिन में धरना धेने छलै। आँय आ मुँह कैला फूलेले छलक से नहि आ पुछलियै? कोनो बात जे हम बाजियै ओहिसँ पहिले घर से निकलि गेलै। बुझियौ तैयो बौआ, घर से निकलि गेलै। आइ आइ खरना के दिन में कतऽ चलि गेल अहाँके कनिया? आइ अरे कोनो बातो कहलियै, झगड़ो लड़ाई भेलक दुनू प्राणी में? अरे कोनो बात नहि भेलै ये, ओकरा तऽ हम एते मानै छियै, एते मानै छियै। 275 रुपैआ के ऑनलाइन साड़ी खरीद के आनि देलियै। 275 रुपैआ के? हाँ। आयो बौआ। एकदम लाल लाल साड़ी छै, उजरा रंग के बॉर्डर देल छै, एकदम जेना सुगा के ठोर लाल रहैया तेहन लाल ड्रेस छै। ओ। हमरा बड़ा पसंद लागल। आयो आ बौआ। उएह साड़ी ऑनलाइन कऽ देलियै, आ एलै हन पहिरने छलै। अच्छा। आ से देखियौ आब की कारण उ घर से निकललै नहि निकललै, हमरा कोनो था पता नहि लागि रहल। बुझियौ तैयो आयो बड़ सुंदर अहाँ 200 के साड़ी लऽ एलहुँ, हमरा देखो तऽ 1200 के साड़ी पहिरे छै, तभियो लोक सब दूसि दैये, कहै केहन कलर के साड़ी ले लेलियै बमा वाली। बुझियौ। लोक सब दूसि दैये, अहाँ 200 के कतऽ से मंगा लेलियै साड़ी यौ? ऑनलाइन, ऑनलाइन। ऑनलाइन? हाँ। कहलियै हमरो 2-3 गो मंगा देती। दूर जाउ हुआ तऽ हमरा पाबनि तिहार के दिन में कनिया हमर घर से निकलि गेल, हमरा तऽ करेज फटैया। अरे तऽ कमर करै छी आबैया। किया? जाके कनिया के खोजबै। केना नहि कानू ये, आइ खरना छै, कनिया रहिते लग में हाथ बटा दैते। आ से देखियौ आइ खरना के दिन में धरना दऽ कऽ कतऽ निकलि गेलै। बुझियौ। देखै छियै, देखै छियै, खोजै छियै कतौ। जाउ हाँ, चलि गेलै। खोजियौ ग। बुझौ तऽ पबनी त्योहार के दिन में दुनू प्राणी मिलजुल के रहिते रह कि पबनी त्योहार के दिन में कतऽ चलि गेलै ओकर कनिया। रे चुनालाल, रे चुनालाल, रे रे सुनाइ नहि छी। की भेल झुना लाल भाईजी? की भेल एगो खबर कहियो। की कहै छी? आँय, तोरा बहू के देखलियो? हाँ। बमा वाली नहीं छौ? हाँ हाँ बाबा। ओकर ससुर? हाँ। ओकरे संगे बाजार से आबै। अरे वाह, बमा मालिक के ससुर के साथे हमर कन्या बाजार से आबै छलै? हाँ, सामान सब लऽ के आबै छलौ। अरे तोरी बहिनी, हाँ, एकदम भाई के मेकअप सब केने एकदम सेज बुझ के एकदम तैयार भेल छलू। मगर बुझक बुझक मौगी के खोज रहल छी हम पूरा गांव में, आ उ मौगी ओहि बुढ़वा के साथे बाजार घूमे ला चल गेल छल। आय, बाजार घूमे ला। किया किछु भेल छलौ रे तोरा रे? हुके केरा कहबै के पति तै आ जयकार रे कहबै सहलती तै ना यौ भाईजी। यौ केकरा जाउ अपन घर के घटी कुघटी कहै यौ? तोरा नहि छै कथी ले मारि पीट केने छलही? नहीं यौ नहीं, आई खरना के दिन में मौगी देने है धरना, आ बुढ़बा साथे शॉपिंग करैया, मार्केटिंग करैया, बाजार हाट घुमैया। आय लेकिन आइ छोड़बै नहीं, किछु छोड़बै नहीं। उठ के लोग जवान जहान से बियाह करे हैं। अरे बियाह तो बुढ़वा से करे के चाही, किया कि बुढ़वा बड्ड मन है, बड्ड मन है। जर जुआन जे कन्या रहल त बड्ड मन ल। आई देख त जे जे कहलिए हिनका त नहीं त कहली चश्मा खरीद देथुन, 350 के चश्मा खरीद देला, साड़ी रे चूड़ी रे पर्स रे सब कुछ कते मनलकै हन। हाँ कन्या, हाँ कोनो तरह के दिक्कत भेला? ना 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 ना, कोनो तरह के दिक्कत नहीं हमरा। जे सब कहल सबटा कीन देलिया। कहलिया कि अगला बेर जे शॉपिंग करऽ के मन हेतै या किछु लै के मन हेतै, हाँ। हाँ तऽ हमरा कहिह, आ सेहो 2 दिन पहिने। 2 दिन पहिले से किया? अरे पाइ के जोगाड़ करऽ पड़ै छै ना। ओ अरे एहि बेर तऽ कनिया जे बदमाशी केलकै ना तऽ ओकर दुनू पायल चोरा लेने छलियै। अच्छा। सएह बेच कऽ तोरा हम सामान सब कीन देलियै। ओ। तऽ पाइ के जोगाड़ करबै तकरा बादे ने आगा बेर जे तोरा हम सामान कीन देबऽ। हाँ से तऽ बात सही छै, ठीके छै, चलो तऽ। आ सुना ना, आँय? आ कहलियै कि आँय? तू व्हाट्सअप चलबै छहक? हाँ। तऽ एकटा हमरा दऽ न दऽ। एकटा हिनका दऽ दियन? हाँ। से किया? अरे नहि बुझै छह, जखन मोन कखनो हैत तोरा संगे गप करै लए, हाँ तऽ ओहिसँ गप कऽ लेबऽ। गे दैया, गे दैया काका, एतबे तक ठीक छै। गे माय, गे माय, बुढ़वा बुढ़ौरा तऽ बड़ा आगे बढ़ल जाइ छै, कह तऽ मोन बढ़ल जाइ छै एकर। एतबे तक ठीक छै। और वैसे भी हाँ, ये व्हाट्सएप कोनो सेव नहि जे एगो उठा के हिनका दऽ दिए, ओ ऐप होइ छै जे सब लोग बतियाइ छै। हाँ तऽ वएह कहलियै कोनो ऐप तैप दऽ न दऽ। हाँ, भरि दिन तक ओहुना जे छै से लोकसँ भेट घाट होइए तऽ दिन कटि जाइए। रातिके कहियो कहियो जे छै ने ओही ऐप पर जे छै ने दुनू आदमी जे है से बात करब। अच्छा ठीक छै। बे देखियौ काकी, हाँ? देखै छियै रे, यहाँ के की बात बुढ़बा करै? हमर जुआन की मौगी। हाँ? देखियौ दुनू के केना जा रहल है। गे गे टाटी बात ने, तू हमरा कहली जे हम पैखाना फिरकाबै छी, एकदम तू मौगी के लागल रहे होटल में खिबै ला, डार के मर्रा तोड़ देबो। हाँ? गे मौगी, आइ तोरा मारि के हम राखि देबो। बाबू। मारि के राखि देबो। अरे किया? ये बुढ़बा बुढ़ौरा तोरा नीक लागै छौ आ हम तीत लागै छौ गे? हाँ। हाँ। मन से तू हमरा सोहाय नहीं छे, अरे तोरा बाप। से निक ई बुढ़बा। हाँ। बुझा त। अरे टटीवा, आई खरना के दिन में हमरा 100 के ने साड़ी, आ मौगी के गली हना तू शॉपिंग करबे ला ओते के साड़ी रे लता रे कपड़ा रे खरीद के आनि देलियन। किया रे? तोरा त मारि देबौ गे। गे झूठे में हमरा तू कहै छ पति आ बुढ़बा से करबाबै छ छति। करेबै करेबै। हैया देखियौ ना, 2400 के साड़ी बुढ़बा खरीद देलकै, 2400 के साड़ी। 2400 के? हैया हमरा तू 2400 रुपया दे दै छी, आ ओहि मौगी के 2400 के साड़ी तू दै छी। आँय टटीवा, ई पहिले बता जे हमर पायल की कैलही? प- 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 पायल? हाँ। अरे हो देखियौ देखियौ, पायल जे छै ने हाँ। ओ सोनरबा के देलियै ने साफ करै लए, साफ करिते करिते साफ भऽ गेलै। गए बैग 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 गए बैग बैग बाप रे बाप, गए बैग बैग। आज तुमको हम फिट कर देंगे। अच्छा। क्या समझते हैं? हम नहीं चाहते थे कि पावन त्योहार के दिन में लड़ाई झगड़ा करे। सेट चूड़ी। सेट चूड़ी? हाँ, और साड़ी के सेट। अरे तोरी बहनी, ये जब साड़ी चूड़ी सेटे छो तब बुढ़बो के सेटे लगा ले। लगा लेबै। लगा ले। जाओ अहाँ। कोई बात नहीं, ये केला कर लेंगे छठ पवनी, अकेला हम कर लेंगे खरना। नहीं चाहिए ये मोगी देने वाली धरना, नहीं चाहिए। हम जा रहे हैं, जा रहे रहो तुम बुढ़बा के साथे खुशी। बजर खसुआ टटीवा कहाँ आगी जा धछिया खेला करी अपना से से तोरा पेट नहीं भरे छौ जाय बुढ़बा मुनसा के तू पटाका तब जाके बाजार के सबटा सामान गेलियो खरीदे ला। गे धोछी तोरा बुढ़बा के हम नहीं कहे ला गेल छलियो कि हमरा साड़ी साड़ी खरीद दिए। तोहर बुढ़बा अपने बड़ा रसीला हो, अपने से हमरा कल को चल वहां के शॉपिंग करवाए छी, तब जा हाथ में आवे वाला सामान के किया हम जाय दी हाथ से। हाँ सही सही बात, सही बात, हम ही कहने सही बात, सही बात। दांत तोड़ के तोरा हाथ में दऽ देबो। जना लोग खरना रो घर बंद का करे छै तना हे तोरा पिटाई करबो, तेरा आ लतिया गए। करबो, घर बंद करबो। चल चल चल। गर्दन में फसरी लागे बैयो हमहू मर जेबै। इहे दाता दिनकर, हे दीनानाथ, हम केकरा ले छठि करै छी? इज्जत ले। हम केकरा ले छठि करै छी? गांव समाज ले। हम केकरा ले छठि करै छी? अपना से बेटा ले। रे मनसा, तू से बेटा ला करै छी कि हमरा ला करै छी? जे उहे तऽ हमहूँ कहै छियै कि हम तोरे ला करै छी छठि पबनी, आ तू यहाँ एना करबही तऽ हमरा जी के कोन फायदा? कथी ला तब छठि पबनी करब? आँय, एहिसँ बढ़िआँ कतहु जाके खद्दामे हम कूदि के जान दऽ देब, सएह बढ़िआँ रहत। आँय, तू यहाँ कह ना, लोक इज्जते ला मरै छै, इज्जते ला कोनो पाबनि तिहार करै छै। आइ गे तोरा 275 रुपैआ के साड़ी खरीद के आनि देलियौ, कोन खराब लागै छौ ओहिमे? आँय, देखी तऽ सुगा के ठोर सन के लाल लाल साड़ी छौ, आँय, अते उज्जर बड़का- सन के एकदम बॉर्डर देल छौ। अरे तऽ अते बड़का पाबनि में बस 200 के साड़ी है। बुझही गे, जकरा जतबे रहे ओतबे में निमहि जायके चाही। आँय, अब देखी हम लेबर मजदूर वाला काज करै छी, 500 रुपैआ कमाइ छी, तऽ उएहमे नहि निमहबे। कहै छै जतबे टा चादर रहै ओतबे पैर पसारी, आ चादरसँ बेसी पैर पसारै छै तऽ उएह चादर फाटि जाइ छै, पैर उघार भऽ जाइ छै। हँ, तऽ इज्जत झाँपैके लेल 200 वाला साड़ीसँ इज्जत झाँपा जाइ है, आ 500 वाला साड़ीसँ इज्जत झाँपा जाइ है। हँ, ताहि दुआरे तू जेहन गलती केलही हन ओहन नहि करबाक चाही। एहि 5000 के साड़ी लए तू चलि गेलही बुढ़बाके साथे शॉपिंग करै लए। तऽ अहाँके कहऽके मतलब की यऽ? हमर कहैके मतलब यऽ ई जे बुढ़बा साड़ी तोरा खरीद के आनि देलकौ, एहि पर एक लोहिया थूक फेंक के आ खेती में फेंक दे, फेंक दे। ई साड़ी नहि पहिरै के हौ तोरा। फेंक दिया? हाँ। ठीक छै, नहि लऽ जेबै घर, लिअ। नहि नहि लऽ जेबही? नहि लऽ जेबै। ई भेल तोहर संस्कारी। ठीक छै। ई भेल है संस्कारी। चल। अच्छा, चल ठीक। आब। हाँ। अब चल। चलू। देख। साड़ी हम किया लेबै? एहने कनिया चाही जे अपना घर वाला के तुरंत बात मान ली। हाँ। आ दोसर के बात में आबि के, दोसर के बहकावा में आबि के, आ ई नहि दोसर से दोसर कदम उठा ली। हाँ, की सब्सक्राइबर बाबू, झूठ कहै छियै? झूठ कहै छियै? ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर कनिया केने छल ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। हाँ, जतबे अहाँके घरवाला कमाइए ओतबेमे निमहि जाइके चाही। ई नहि दोसरके देखौंस करी कि दोसर 5000 वाला साड़ी खरीदलकै तऽ हमहूँ 6000 वाला साड़ी पेनही। हाँ, एहन कखनो नहि देखौंस करी। आर पाबनि तिहारमे जते खर्चा करबै ओते कम रहै छै। ताहि दुआरे जतबे आमदनी रहए ओतबे खर्चा करी।